अगे बुढ़िया। की भेलै बाऊ गोदा? आइ एहि दुआर तोरा बोललियो है ना, 4-5 दिन से मछली आर नहीं ने खाइ छी। नहीं खाय कहाँ छियै, फसबे ने करै छै, खैबै की? रात में सपने लिए हैं कि की सपने ली? जे तू अपना बूढ़ी माय के करखा चूना लगा के बाल और कटे के अच्छा गधा पर बैठे तऽ बहुत बड़का बड़का रोहु बुआरी फंसते। फसता? हाँ। बाऊ है, बाऊ है, तन जल्दी जल्दी कर, जल्दी कर बाऊ। आ बुढ़िया तोरा खिलेबो बड़का बड़का गुड़िया नागे बुढ़िया। मैया मन गेलही गोदक पछानिया नागे पैया। मैया सुनि गेलही गोदक पछानिया नागे पैया। अगे अगे बुढ़िया, अगे अगे, ए देखो, अगे अगे बुढ़िया, अगे एना एना कथिल करै छी? तो नहीं कहली गुड़िया तोरा खिलेबो गे बुढ़िया, हमरा तऽ मन फुच फुच कर। गुड़िया खाइ ले? हाँ। एने सुन। की की? ठाकुर के एगो को बोलबै छी, बुझलिही? बाऊ रे, तन बैठे दे। अगे ओनाही बैठे छै, सरिया के बैठने, एने एने बैठ। सरियाइए के बैठलिए, कनि कहाँ बैठली? हमरो माथा खराब कहते बुढ़िया। हे सुन ने, एने बैठ, एने। हाँ तऽ एनही तऽ बैठे छै। लागे छै कि हमे जे जाल फेंके लए जाइ छियै गंगा मे, खपियार के फेंके छियै, तेनाही तू फेंकब करै छै। अरे बेटा, आ देखी, हमे जेना जेना फेकलियै तब ने तहूँ सिखलै। हाँ, से तऽ तू खपियार फेंकैत रहे तऽ हम सिखलियै, वएह तब फेंकै छियै हम। तब ने एतेक फेंक दै छी। अच्छा बैठ, ठाकुर के बोलबै छियै। बाबू रे, तन बढ़िया ठाकुर के बोलै है। अच्छा। तन बढ़िया से मुड़ि देते ने तऽ हमरा बेटा के माछ फंसत। हाँ हाँ, बैठ। बैठे छी। ठाकुर छो हो। अरे गोदा, आ नहीं ये तो हगल खोका के बेटा जाके मुँहे में जेन से कह देबै। हे गई बुढ़िया, आदमी तोरा नहीं सुझै छै। अलर बलर बात नहीं बोलल करी, बुझि ने गेली? अच्छा अच्छा, कुछो नहीं बोलबो। हे, हमरा जल्दी ढीलो काटे है। वएह दुआर तऽ कहलियौ, माथा मोड़ा लेबही तऽ ढील सब निकलि जेतौ माथा से। तन जल्दी बोलबे ने, अगल खोका के बेटा। ठाकुर छै हो। हाँ गोदा घटवार, की बात? हमरा तोरा से एगो काम छै। की बोलबै तब ने। हमरा माय के तनी माथा मुड़ि देबै, ठीक छै? अच्छा। आ तन कर खा चूना लगा के एगो गधा आनि के गधा पर बैठे के पूरे चौपाई नगर घूमे के आ बुढ़िया के निकालि दै के छै, बस। अरे चुप ने, अइले अइले। ढील काटे छै, माथा मुड़ दिए? हाँ, माथा मुड़ि दे। आगे बुढ़िया। की भेलो बाबू, की? माथा मुड़बै भी? हाँ बाबू, माथा मोड़ दे ने। दाढ़ियो मोछर बने भी? की भेलो गे? देखी लौआ की कहै छौ। की कहलकौ? अच्छा गे बुढ़िया, माथा मुड़ेबी? कहलियै हम माथा, कहै छै कि दाढ़ियो मोछो कटेबी। अरे गोद, अरे लौआ बा। सुनी, हमरा देखी, दाढ़ी मोछ छबो करे। हे मुँह झाँप बुढ़िया। अरे लौआ, औरत के दाढ़ी होइ छै जे तू कहै छै जे दाढ़ियो मुड़ेबहो? ए हला एक बेटे। हमें कहिए कजा बुढ़िया के दाढ़ी हर होते तऽ बनाए दे। आ बैठ बुढ़िया, हे। अच्छा बैठ। हाँ हाँ, आगे बुढ़िया, की की? कोनो कुकरमो आर कली? रे बाबू गोदा। की भेलो? देखी, जुआनी में हम कोनो कुकुराम नहि केलहुँ आ बुढ़ापा में कुकुराम करै छै। के कहलको? गोदा कहै छै, गे बुढ़िया, तो बुढ़ापी में कोनो कुकुराम आर करेली? बताही हगल खो का के बेटा। अरे लौआ, तू हमरा माय के ना ई वचन के बोलली? माय तोहर छो ने, छल छल करे छो। बाप रे, देखो ने। अगे कपार आर कटि जेतौ ने कि बस खून बहि जेतौ। ए, जल्दी सुन, जल्दी सुन, जल्दी। बैठ। बुढ़िया। हाँ, बैठ। ई बेगूसराय झाँपने छै, रोसड़ा उघारे छै। बाबू, की करियो, ई नया कटिंग निकल गेल केले। ठीक छौ, बैठ। मुड़ दिया गे। ना, माथा कटि जेतौ बुढ़िया के। अरे, ओन्ने ओन्ने बजबै रहै ने तऽ हमरो मन केलकै नाच लै छै। अस्थिर से बैठ। तन जल्दी कर, जल्दी। माथा खराब करते बुढ़िया। भए गेलै। करखा चूना लगा देलही आ गधा लेने जो, गधा पर चढ़े के। ए गोदा, एकर काका के बेटा आधे के मुड़ल के आधा के छोड़ि देलकै। अरे, छोड़ देलही टिकी रे, बैठ। बढ़िया से मुड़ दे। टिकियो छोड़ दियो। अरे गोदा बे, कहै छै कि टिकियो छोड़ि दियो। अरे, टिकी टिकी रहै छै औरत के। टिकी छोड़ के घाट पर मुड़े ने। मुर है मुर। अरे लवा, मुर न रे। ए बुढ़िया के माथा खराब कर। माय। की भेलो बेटा? अब तू जो गधा पर बैठ के आ पूरे दामोदरपुर विजया आर घूम ली है, चक्कर पर सोहित वाला आर चल जी है, बुझली? आ तोता माछ फंसे। आ हम जाइ छियो माछ पीटे ला। जो। जो। ए, गधा गुदगोर छौ। जाइ छियै मूरत रजक वाला ने, गधा पर बैठा के आय आ एकरा सगर घुमाय देबै। हाँ। सएह ने? जो। चल बुढ़िया, चल लगे, चल चल चल। अखिया रे गोदा। अखिया है सुंदरी। अरे, नहीं करबो रे तोरो संग विवाह रे नार गोदा, नहीं करबो रे तोरो संग विवाह रे ना। चिन्ह नाही जाता के लहबे है नाह सुंदरी, करी ले बह तोरो सतबी रहबे है ना। तुमने 1400 बखार सुखी में आग लगवा दिया, बूढ़ी माँ को सर की बाल छिलवा दिया, करखा चुन्ना लगवा कर और गधे पर बैठा कर हमारी बूढ़ी माँ को तुम घर से निकाल दिया और कहती हो शादी नहीं करेगी। नहीं, मैं यह शादी नहीं करूंगी, क्योंकि एक शर्त और है। अब कौन सा शर्त है? अब ये बताओ, आपको घर में और कौन है? साला कैसा कैसा शर्त है इसके पास। मेरे घर में 2 पत्नी है। हाँ तो आ गए हमारे राजा दीवाना दामोदरपुर के रहने वाले। 101 रुपये पुरस्कार है ये शादी सिंदूर खरीदे खातिर। 2 पत्नी है मेरे पास और तीसरी में तुम जाएगी। अच्छा, तो आपको घर में पहले से ही 2 पत्नी है? हाँ। तब तो ये शादी मैं नहीं करूंगी। क्यों? क्योंकि मैं सौतन के तले रहने वाली नहीं हूँ। कहना क्या चाहती हो? अगर आप मुझसे शादी करने के लिए चाहते हैं ना, तो आप दोनों पत्नी को किसी डोम के हाथ से बेच दो, तब ये शादी मुझे मंजूर है। तो गोदा का भी मंजूर है। भले डोम के हाथ 2 पत्नी चली जाएगी और तुम्हारे जैसे 20 कन्या तो गोदा को मिल जाएगा। इसलिए ठीक है, मैं दोनों पत्नी को बुलाता हूँ। ठीक है, जल्दी से बुलाओ। अतिरिया है चल दिया बहै मोर मोर नाज दीना बेना हईना। अरे जल्दी बोलाही आपा आपनो दुल्हनी लाके रे ना। दैवा हो तारी ले पई हो सुंदरी सुंदरी से विवाह बेना हऊना। रे काते देरी रे ताहू ताहू ताला गईले करे छेना। अतिरिया है चल दिया बह मोरा मोरा नाज दीना बेना हईना। हरमजादी मेरी बात को नहीं सुनती है, इसलिए तो भले ही कही है कि डोम के हाथ उसे बेच दो तो मैं शादी करूंगी। बार बार उसी आवाज लगाता हूं, लेकिन मेरे बात को एक भी नहीं समझ रही है, तो इसलिए इसके डोम को हाथ बेच देना ही ठीक है। और ऐसा करो, तुम भी सज धज कर तैयार हो जाओ, इसलिए कि मेरा यहां शादी होने वाला है और तुम्हारे साथ में शादी करके चौपाई नगर ले जाऊंगा और अपने राजमहल में तुम्हें रखूंगा। प्रणाम महाराज। खुश रहो। और ईद ईद लगती है कि जैसे लेला है की तरह, कुछ बोलती है नहीं, लगती है गूंगी है। क्या कीजिएगा स्वामी जी, एक ऐसा ही आ गया घर में। ये बता, तुमको मैं आवाज कब से लगा रहा था और तुम लोग क्या कर रही थी घर में? स्वामी जी दीपावली के टाइम था, सारे घर का काम था, उतना काम कर रहे थे। सुनो, ये बताओ, कल में जो मैं हाट से सब साग खरीद करके लाया, अच्छा, और उस साग में तुम हल्दी क्यों नहीं दिया? स्वामी जी साग में कहूँ हल्दी पड़ता है, कौन बताया है स्वामी जी? साग में हल्दी नहीं पड़ता है। कौन बताया है, कौन बोल रहा है, उससे पूछिए। चुप। इसलिए तुम दोनों आज मेरे नजरों से दूर हो जाना पड़ेगा तुम्हें। आज तुम दोनों को एक डूब के हाथ बेच दूंगा। भोरे भोरे लगे छै मर्दवा सनक गेलै, साग में कहूँ हल्दी पड़ै छै आ के डोमबा एतै हमरा लए जाय लए, ओहि पुत खोका के जिते जला देबै। सुनो, इधर आओ तुम। तुमको जो उस रोज कदीमा खरीद करके लाया और कदीमा सब्जी बनाने के लिए उसमें तुम हल्दी दिया था। उसमें हल्दी पड़ता है? उसमें हल्दी नहीं पड़ता है? नहीं, कौन बोला आपको? अच्छा, गई माई। हल्दी नहीं पड़ता है। है गे बहन। ठीक है, मैं आज तुम दोनों को डोम के हाथ में बेचूंगा और इस सभा के लोग तुम्हें देखेंगे। अरे डुम्बा! ई भोरे भोरे मर्दवा सनक गेलै, लगै छै कोई मौगी बैठा कि यार कान बहर देलकै मर्दवा। अरे डुम्बा हरे! अरे गुनवा डुम्बा! अरे किधर सुगर को हाँक रहा है? अरे डुम्बा रे, इधर जा। सुगर जनेर चढ़ि जेतै। बेहुदा सुगर जनेर खाता है रे? महाराज, जनेर खेतै तऽ मारते नहीं। इधर आओ तुम। तुमको बहुत अच्छा काम मिलेगा और तुमको पैसा भी होगा। हमरा? हाँ। छठि पर्व खत्म भए गेलै तब तो हमरा साथ हम- अरे, अभी बाकी है, 6 दिन बाकी है। इधर जाओ ना। 6 दिन में कितना सूप मिलेगी, कहना मुश्किल है। आबै छियो। आओ। आबै छियो। की की बात की? सुनो, इसलिए मैं तुम्हें बुला रहा हूं की? कि आज तुमको धनतेरस में अच्छा अच्छा लाभ होने वाला है। हाँ हाँ, हमरा? हाँ हाँ। की की की? ये देख रहे हो ना, इधर इधर देखो, इधर। कन? अरे, इधर इधर। जे पुतखौका के बेटा करिया एतै ने हमरा लै ले, ओकरा तऽ झाड़ू से भोरे भोरे ऐसा झाड़ू मारबै कि सुखते सुखले रहतै आ तहु सटते ने सटले रहतै। अरे, क्या हुआ रे? महाराज, ओ हमरा धमकी दै छै, हमे नहि जेबै। अरे सुनो इधर, वो धमकी दे रही है, उससे तुमको लेना देना नहीं है। इधर ही आओ। की? आ आबक ने लाइत से जाइत ले लेबै आ मारि लाइत से ओकरा खींच के बीच में। अरे बेहुदा रे, उसके बात में क्या रहते हो? केना करै छै, कान में चोट लागि जाइ छै। तू इधर का रही है, तुमको करंट लगता है। एना नहि करै छै, हमरा चोट लागि। इधर ही आओ, जल्द जल्द करो। इस दोनों पत्नी को मैं तुम्हें हाथ धरा देता हूं। अच्छा। और छठ पर्व का अभी त्योहार है, अभी से तुम इसको ले जाओगे, एक आठ एक आध सौ सूप भी बीन देगी दोनों। अच्छा। क्या हो रहे? हे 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 हे। सुनो। सुनाय ने, ओ दुनू ओनो खाइ छ? अरे बेहुदा, अन्न नहीं खाएगी तो वैसे रहेगी। बुझि गेलियै, तोरा हियाँ अयलो दुनू ओन खाइत खाइत घर कोन सठा देलको आ जब ओन सठि गेलो तब डम्बा हाथे छौ, हमरो ऐसे सठा देते, नहीं हमे नहीं ले जेबै। अरे, ऐसा बात नहीं है। सुनो, कोई नहीं सुनता है इस जगह। मेरे घाट पर एक दीप ज्योति कन्या आई है। हाँ। वो नदी पार कर रही थी और मैं उसे रोक करके रखा हूँ और वो कही है कि तुम दोनों पत्नी को डोम को हाथ अगर बेच दोगे तो मैं तो आपके साथ में शादी करूंगी। अच्छा सुनो, ठिका देबो कि बटैया? अरे, ऐसे ले जाओ। नहीं नहीं, ऐसे तो नहीं ले जाओ, ठिका देबो कि बटैया? है बेहुदा रे, जो कुछ तुम उपजाओगे तुम ही का होगा। आ हमे कहीं खेती गृहस्थी करबै, उपजा होते तब कबो आधा आधी बांटबै तब। नहीं नहीं। ऐसा नहीं होगा। आओ। से नहीं है दीदी, तू इहर बताहो, ई मोछ वाला के सधै नहीं छै हमरा। हां, ई दोसरा खाते बेच आइ पुत खाओ का आइयो के घीच के बीच लबे आ मार ले से जात ले लेबे उहे ठुर के ले जा ले जा। अरे डम्बा, अरे क्या हुआ रे? हमरा उठर नहीं होता है। अरे दिन रात तुमको दोनों सेवा करेगी, पैर हाथ दबा देगी। सेवा करे छै दुनू मोबाइल लग। ए, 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 ऊ मरखा छिको, हम एकरा नहीं लेबै, एकरा लेबै, एकरा। इधर ही आओ, इधर ही आओ, टाइम नहीं है। लाओ हाथ लाओ, पकड़ो इसे डोंबा। तोरा लायत से जातबन जते सुंदर से सब थकनी दूर के दो। हे गे छौरी, जाइ छियो हल्ला करे लगे। हे गे छौरी, जाइ छियो हल्ला करे लगे। छौरा चुप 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 तामू ले ले, छौरा चुप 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 तामू ले ले रे। ए! इस टाइम गाना बजाना करना नहीं है, इसलिए ये लाओ लाठी, लाओ इधर। और तू नहीं जाएगी दोनों? ओ महाराज, देखो केना हम लए जेबै, कने गेलै फट्ठा? दोनों को। तोर में फट्ठा छै। हे। सुनो। दुनू के गोइठा नहीं सैत देबो। आ तोरा जानै छी दुनू मिल के की करबो? की कर? जे करबो से करबे करबो, आइ गाँव के देखतो से देखते रहि जेतै। अच्छा, ई दुनू बढ़िया से चलै छौ? अरे बहुत अच्छा से चलती है। अरे ए, सुनो जरा, इसके आगे चल करके बताओ, अलग अलग बताओ। भए गेलै। ई नंगरी के हमरा जे छै कोई कामे नहीं होते। अरे वो नंगड़ी है। नंगरी छै, तना ना कऽ चलै छै। रे बेहू।